जय माता दी। जय माता दी। रे पगला तक लगली रे। बोलो रे। कथी करै छी? सरस्वती पूजा के भसान के डांस प्रैक्टिस। अच्छा प्रैक्टिस करै छी। अच्छा ई बतो चंदा देबे एहि बार? चंदा? हाँ। नहीं एबे चंदा बाबू तोरा से मना केलको। किया रे? ओ पंडाल वाला सबके देबे चंदा। कथी लेल? हाँ? अपना को नहीं देगा तुम? क्यों? देखी पूजा करै छी ठीक छौ, लेकिन पूजा में मेन प्रसाद रहै छै, आदमी के प्रसाद से लोभ रहै छै। तू सब प्रसाद में कोनो फल मिलाबै छी? एहि बार मिलेने छौ ना। आ ओ सब हर बेर सब रंग के फल मिला के दै छै। तोहर सबके टेंट एतबी टा के बनल रहै छै, ओकर सबके टेंट यह बड़का झगमगाइत रहल। तोहर कुर्सी पर बैसऽ के मन नहि करैया, ओकर कुर्सी तते चमकैत रहै छै जे बैस जाइ छी आधा घंटा। तू सब प्रोग्राम करै छी तऽ डंटा से मारि मारि के भगाबै छी, आ ओ हमरा आगा में कुर्सी लगा के बैसा के देखाबैया प्रोग्राम। प्रोग्राम होइ छै? अच्छा ई बतो आइ तोहरा बैसा देबो आगा में, बैसी मेंबर बना देबो। नहीं नहीं। लाठी पकड़ा के आगा में बैसत रहे, ठीक छौ? एहि बार ठीक। कनी पाइ ज्यादा दे कथी के दिया। प्रोग्राम छौ से? हमरा तऽ ऑर्केस्ट्रा छै। ऑर्केस्ट्रा उम्हर छै भागवत इम्हर ऑर्केस्ट्रा। अच्छा ठीक ठीक दऽ देबो चंदा। नहीं तऽ डायरी में पिन लावे कते चंदा देने छै देखी तऽ। नाम? नाम बाबू के नाम? श्री श्री 108 खेलावन मिसर के नाम से। देखिए हमर बाबू छै। खिलाओ सर देखे छी पिछला का बार कितना छै। की भेलो रे? टॉर्च तो चनियो की पावर वाला चश्मा है इधर। नहीं नहीं भेट गेलै, भेट गेलै। खिलावन मिसर ना? हाँ हाँ। कते पाइ देने छलै? हाँ रे लिखले हेतो ने एहिमे, देखी ने। एहिमे तऽ 5 रुपया लिखल छै। हाँ तो ओतबे देलियै, एहिमे महंगाई बढ़ि गेलै, ऑर्केस्ट्रा करबै छै तऽ 11 रुपया दऽ देबो। रह दियौ, ओकरे दऽ देब, माफ कर। तऽ ठीक छै, ओकरे दऽ देबै, एहिमे की छै? टेंट के आजू बाजू नजर एली लाल कर देबै। कथी रे? कथी लाल कर देबी तू रे? जे तू सोचे छी। कथी सोचै छियै बाज ना। तू अभिये ना छोड़बो ना।